तब ओकरा ढौक सरकार तऽ ढौक सरकार देखियौ केहन बात बजै केहन बात केहन बात अहाँके बाप बोलै है केना एहन अरे बात पीठ बोलै बस्ता छै पर बजै है पूर्व के खाना बनबै छी आ हमर पुतौहिया से खाली रील बनबै छै या जब ऐसन ऐसन पुतोह के पिलुआ फरै छै आ बुढ़ारी में अहाँ के बेटा पुतोह एनते दासा करत पुतौ नहीं खियेतै तऽ हम बेटी जमा खियेतै गैया के- चल निकल निकल यहाँ से। गदिया गदिया पूर्व के खाना बनबै छी आ हमर पुतौहिया से खाली रील बनबै छै बुलेट बाप रे पा बाप। जीजा बुलेट पा जीजा देखा, देखा। ले चली घुमाबे शहर बुलेट बाहर पा करैये। जीजा बाप रे बाप। रिल बनी मंदिर के गेट आबै पर छै ने हमर जीजा जमे। रिल ओकरा बनी हम कहबै सब मंदिर बात। के गेट पर जीजा हाँ, बुलेट पा शहर बाहर जीजा करैये। झंडे बुलेट बदल पर देल जीजा बाप ले रे चली बाप। घुमाबे हाँ, हाँ, बुलेट पर बुलेट बच्चा, जीजा बुलेट बच्चा, हाँ। हिनका कथी होइ मिर्गी तिर्गी उठै छन कि कोनो बेमारी के अहाँके बेमारी धरैया हम पूर्व के खाना बनाओ अहाँ बड़ी रील बनाओ त हिनकर हैं? बाप के नौकर हिनकर परदादा के नौकर तऽ हमर नौकर- बाप नौकर नहि छै के बियाह केलकै है आँय मोबाइल ने देखब त कथी करब हाँ हाँ आँय मोबाइले देखैत रहू ने मोबाइल बड़ नीक लागैया ने खाली बोला बना के खायब अहाँ ने बाप रे बाप हरदम तंग भऽ गेलहुँ हमर बनल बनायल खाना मिलतै आ खेतै आ जे ने हमरा बेटा ये से मोन बढ़ा देने छै हमरा पुतहु के एको रत्ती नहि डाँटैत रहै छै बूढ़ भऽ के खाना बनबै छै आ से बनबै लए पड़ल रहल आ बनबैत रहल हाँ हम मोबाइल ने देखबै त खाना बना बना के देबै सबके पेट में कछ रोग मन रोग नहीं कऽ देबै मोन तऽ हो जब जे फाड़ि दू तोरा नीचा से ऊपर से कहि दै छी बोले के हिनका तमीज नहीं छन कते तमीज रहत बूढ़ भऽ गेलखिन हैं? अब नाक लगले छन कथी? पुतहु के कथी फाड़ देबै तऽ फाड़ि दे दे। हमहूँ फाड़ देबै अहाँके तेना चाय देखै छी हरदम पड़ल छी हम खाना बनाउ बूढ़ भऽ के तऽ खाना नहि अहाँके बनेथिन देखाइ तऽ कथी दैये। करथिन ई हैं? पड़ल रहथिन आँय बाप रे भाई एहन हम देखलहुँ कतौ पूरा गाँव में नहि हिनका देखलहुँ नहि ससुर कतऽ नहि देखलियै मौगी नाहित करैत रहै छथिन मौगी हँ हँ नाहित। करबै नहि अहाँके फ्री छोड़ि देब ने जे मन हैत से करैत रहू तऽ करब नहि हमर साय वाली बाप हमर रे। साय कहैए कि तोरा जे मन हेतौ से करिहे हँ हँ बेटा हमर अहाँके बात मानत तऽ बेटा हे। हिनकर छल तऽ मांग में सिंदूर तऽ हमरे ने भरि के लेलकन कोना हिनका मांग में सिंदूर भरलकन जे एहन एहन बात बोलै छै केना ने हम कहू एहन एहन बात अहाँके नीक काम करै छै से कहू है एको बेर पूछै छियै खाना नहि करले हम किया हिनका पुछिए हमरा कोन गरज है पूछा पूछी करे के बना के हम देब खाली खाइ ले है बूढ़ भऽ के ता करथिन ने त कथी हम मोबाइल देखबै आ जकरा बाप के हिम्मत है हाँ। जकरा जे करे के है ठीक छै हमरो जमे आबै छै आ तब अहाँके बेकू बने तब देख लेबै अहाँ। जमाई हिनकर कथी उखाड़ लेतन कथी उखाड़ि ले हमरा नहि कोई कुछ करत ठीक छै ठीक छै हाँ। आ जते बुझि रहल हिनका छै जमाई के हम ही लतिया के भगैबन हमरे घर हमरे दुआर हमरा सब्जियो जरि गेल सब्जियो जरि गेल हर हर खटखट केला से की नहि करैया घरमे हर चीज बिसा दैया हर हर खटखट केला से बाप रे बाप हर चीज बुढ़ारीमे बे ई काम सब हमरा करबाक चाही आ से बे के पुतौआ के देबै हम बना बना के छोट छोट के देबै भंजा दे के खाली खेतै जा पर बाप रे एहन नहि हम देखलहुँ हँ पुतहुआके मोन बढ़ू तते मोन बढ़ि गेल छै से नहि छै हमरो बात नहि मानैत रहल हमरा बेटाके की मानतै ई अपने तरह जे अम्हर से अम्हर करै हमर साय है जेकर बात मानबै ई बुढ़ौरा हमरा बियाह कऽ के लेलकै बजर खसुआ लकवा धरौना टनकी वाला तोरा हम चोर के चूड़ा में तोरा भाई हे जामे छै जो लखवा धोलो सब जा पलंग में नहि तबे के मोटे छै तो उठलो न होइ छौ तोरा रे बजर खसुआ ते तोहर काम करे में कमाई चोर खाइ छै छियौ। आँय काम करे में चोर छै काम केल होइ छौ कहाँ? काय लग गेलौ बाप रे बाप खाली खाइ नहि या भाई थारी लल्ला के मना चलि गेल खाइ ला लाठी हम खैबै भरि भरि थारी आ जकरा जे करबाक छै से कऽ लो सीधे बहिन सीधे फाड़ि देबौ से कहि दै छियौ ए हमरा जब फाड़तै तऽ ई बुढ़ौरा के छोड़ि देबै धौ सरकार देबौ धौ सरकार रे बजर खसुआ से बुझले तू। केहन केहन बात बजै छै केहन कुल खानदान के छै सीधे धौ सरकार देबौ निर्लज्जा नहीं तर बुढ़ौरा के लाज शरम नहीं हमरा कथी के लाज है बोल हमरा लाज है आगि हमरा मुतल लाज है आ जवानी में कते आगि मुतल होत कते आगि सीधे मुतल बगे धौ के फाड़ि देबौ निर्लज्जा बुझली। केहन कोइ ने केहन बचेतौ। बात बुढ़ारी में करैया केहन बात बाप रे बा एते ससुर के देखली बाप रे बाप, हरदम के तंग भऽ गेलहुँ अपना। बूढ़ भऽ गेलै के खाना बना कऽ हम तू लाजे होइया ई सब केनाइ। सब जे काम नहि केने छी से काम सब करऽ पड़ैया। खाली खाइ लए भरि था। खाली पुतहु के गला सड़त बोलते। आय बाबूजी, यो बाबूजी, हसुआ नहीं देखियो तो देखियो बाबूजी के देखियो। देखी गे। आँय? अपने से खाना बना रहल है कन बुढ़ारी में हाथ आब झटका रहल पंचायती है। करे राखी एकरा मन देखियो ई खाओ। मटकी के। आइए भौजी, अहाँ के लाज विचार नहीं तनको होइया? हमर बाबू खाना बनबे, यहाँ यहाँ पर बैठ के मोबाइल देखै छियै। आइए ना ना धम्मा, अहाँ के लाज शरम नहीं होइया? ए जा, बाबूजी किया बोलै छियै? केना ने करू, दुख पड़ैया तऽ की करू? बाबू गोर लगै छै, उठा उठा। एने आउ, एने आउ, गोर लागै छियै। देखियो देखियो, आँय? ई बेचारा बूढ़ के भऽ के बुढ़ारी में चूल्ही चौका जोड़े है, खाना पीना बनबै है। करियो बाजे के दाबरो बारे ला टूटे जाइए। और के घर में बेटा पुतौ नहीं है? हाँ? बाप रे बाप, हटा पुतौ देख लू। ऐसे निक मरना है हमरा, ऐसे निक। अरे मरब कथी ले, उहे हाला संग के खातिर मरब? हाँ? पुतौ न होन भऽ गेल, बेटा न होन भऽ गेल, लेकिन बेटी जमा तभी जिंदा है से न। तो सही है बेटी तो। जब तक हम सब जिंदा रहब तब तक अहाँ के कोनो चीज के दुख हाँ नहीं बाबू, होगा। चल तू हमरे घरे रहिया, हम ही बना के खियाबा, हमरे घरे यहाँ तऽ ले ना जा के अपना घर पर, एगो आफत हमरा मोटरी है एतऽ पर, ले जा एते बाप बाप करे है तऽ। या ऐसन ऐसन पुतहु के पिलुआ फड़ै छै आ बुढ़ारी में अहाँ के बेटा पुतहु एनते दशा करत। अहाँ कथी के बाजार खसरी तोरा पिलुआ सोहर, हाँ? तोरा भतार के ए, पिलुआ हमरा सोहर। मुँह सम्हार के बाजू, एक जाइए हम जे हरा संग के ए, मुँह सम्हार के बाजू। अहाँ मुँह सम्हार के हम बाजू। नहीं हटा के अरे जमाइ छी तऽ जमाइ एकटा रहू। जमाइ छी तऽ जमाइ आबै छै एकटा रहू। ससुराल में पंचायती करेला। सीधे मतलब फाड़ दबो। देखी पूरा फोड़ दबो। कहिया गए? मार। फाड़ दबो। बाप रे बाप, खसुआ ललक बाजल। कहिया गए? कपार ठीक फाड़ है। दबो। ओकरा संग हर संग के जरा काला मुंह लगै। सीधा फाड़ दबो, कोई ना बचे तो से कह दै छियो। ओ हमरा कोई ने बचैतै। एकरे संपत्ति, ओकरे घर द्वार, ओकरे सब कुछ हतब ओकरे। ढौं सरकार दबो, ढौं सरकार देखियौ दबो। केहन बात बजै। केहन बात केहन बात बाजै? अहाँके बाप बोलै है। एहन अरे बात पीठ बोलै गोस्सा छै। पर बजै है। हाँ? गोस्सा पर अहाँ बजै बजाबै छै। छै तब बजाबै, बेचारा के दिल जरै हम है। ओकरा मुंह में बांस घुसा के बजाबै छियै। बाह, आँय? बजबै नहि छै। बजाबै कन। छाड़ गाइन के है, छाड़ गाइन के है। देखियौ केना करै ससुराल। ठीक है, तऽ अहाँके कहैया सब्जी जरै जा कऽ सब्जी ला आउ, समझलियै? बैठ कऽ खाइ छै हियाँ पर। जा बैठ खाना कऽ। बनैयौ। हम खाना बनेबै? हम ककरो बाप के दाय न रहै छियै तऽ खाना बना बना के देबै, पेट में कच रोग मन रोग कऽ देबै। नहीं देबै खाय ले तऽ ठीक है, जो। हाँ। जो तू खाना बनोगे बैस। हाँ, हम खाना बनबै चल छी। अहाँ के कोनो काज नहीं है घर में, निकल जाओ जाओ, जतऽ जाके ततऽ। हम कतऽ जइयै? आय निकल। हम कतऽ जइयै? हमरा घर दुआर, हम कतऽ जइयै? कतऽ जेबै? जब अहाँके बुढ़वा के खाना पीना नहीं बना के देबै तऽ हम दुनू प्राणी खाना बना के खिएबै। बेटा पुत पुतौ नहीं खिएतै तऽ हम बेटी जमा खिएतै। चल निकलू निकलू यहाँ से। गदिया गदिया। जाओ यहाँ से। हम नहीं जायब, हमर घर ठीक दुआर। करै छौ, ठीक करै छौ तो, जे कहै छौ जे ठीक करै छौ। कहलियनि हमरा माफ कऽ दे। कथी माफ हम कऽ दू? हमरा घर से नहीं निकालती। केना जाब निकालू हम घर कतऽ से? जेबै? चिचिया ई बौआ। गिरगिट के रंग नहीं बदलू। जाओ निकलू, निकलू घर से बाहर। हमरा नहीं निकालती ना। नमहर हाँ। मौकी के भगा दियो कनी। हाँ, तब एकरा हमरा सुख मिलत। नहीं रखबै, चल निकल। हम कतऽ जेबै? जतऽ कतऽ जाओ। जेबै पाहुन? मेरा बाप तर जाओ। माय बाप तर। अरे जे घर वाला कहे तकरा तर जाओ। तऽ माता पिता के सेवा नहीं करते आ बुढ़ारी में कष्ट देते, दिक्कत देते। आइ आई हाथे करबे अहाँ तऽ आब ओहो नहि- हाथे हो। आब बाबूजी के दुख नहि देबै, आब जे कहथिन सएह करबै। जे नहि देबै कहतै से दुख बाबू। बाप रे बाप। चलू आब, दिमाग खराब करे बाप रे। कसम कहियो खाइ लागरा तबे हमरा हाँ, विश्वास खाओ है। किया किया बाबूजी खाइयो? हिनकर क्रिया कहै छै। हमर क्रिया क्या खाइ छै? देखी देखी। पाहुन अहाँके क्रिया हमर कहै क्रिया छै। किया? हमर बहू के अहाँ रखबै, हम जे मरि जाता? हाँ? अहाँ अपन क्रिया खाओ। चूल्ही के शपथ हो, चूल्ही के। हाँ, चूल्ही के हाँ। शपथ खाइ छियै। हे चूल्ही महारानी, आइ दिन से हम तोरे सेवा करबो आ बाबूजी के सेवा करबै आ जे हमर ससुर कहतै वएह करबै, नहि केकरो बात करबै, नहि मोबाइल देखबै आइ दिन से। कहियो कनी खाना ताना बनबै लए आइ दिन से बदमाशी नहि करबाक चाही। हाँ, खाना पीना ऐसे बनेबै ने? हाँ, बनेबै खाना पीना। बाबू के दुख तकलीफ नहीं ने देबै? नहि, बाबू के 78 बेर तेल लगा के मालिश करबै। हाँ, आ दुख तकलीफ देबै तऽ बुझि जइयौ। आइ से हम दरवाजा पर नहि सुतबै, हम घर में सुतबै आइ दिन से। हाँ तऽ घरे में। ई की कहै छथिन बाबूजी? हमरा लग सुतथिन? गदैया गदैया। हाँ हाँ, तऽ की भऽ जेतै, की भऽ जेतै? बाबूजी सुतै चौकी पर। घर में किया सुतै? देहरी पर हाँ, सुतै, उहे चौकी पर है। सुतै। दरवाजा पर मच्छर काटे है बाबू। रहै छलहुँ हम दरवाजा पर तऽ मच्छर हमरा काटै छलै। हां, डाउन आय। काटैत होतै, अठगोरवा से एते लागि दिन जाइत। सौंसे हमरा एते पिला दिन देलक। मच्छर काटलकै, आइ मच्छर काटे बाबूजी। बेटी पुतहु लग के सुतै है? एहन बात किया बजै छथिन? हमरा टीवी देखे ला जा देतै से पुछियो। टीवी देखे ला जाय देबै ने हम बाबूजी? टीवी देखे ला जा देबै, लेकिन सुते नहि देबै अपना चौकी पर। अरे, उहे गोरथारी में, अहाँ के गोरथारी में घुरका रहते बाबूजी, कोन दिक्कत है? एहन टीवी बात देखत कथी ला रहतै। पाहुन बजै छी? हमरा घर वाला नहि है जे हम ससुर के सुताब? आँय? अरे, की करबै? ओकरा घर में जे पंखो लागल छै, टीवी सब छै। हाँ, तो ओते पर जाके सुति रहब। ये सुनू ना, अहाँ टीवी देखबै, मोबाइल जे है जे बाबू के दे देबै, बाबू मोबाइल में देख लेतै फिल्म, आ यहाँ पंखा लगा दी बाबू के। हाँ, लगा देबै, लगा बुझलियै देबै। ना? लो मोबाइल। ले, ले। देखियौ, माता पिता के दुख नहि दियौ, हमेशा सेवा सत्कार करते रहियौ। अगर सेवा सत्कार नहि करबै तऽ अहूँ के बेटा पुतहु हो जेना आइ हाथ आ काल्हि। नमहर। हाँ। सिमरन मिलवे के फिल्म लगा दी। कथी? फिल्म, फिल्म एगो। फिल्म लगा दू? हाँ। कोन पुराना फिल्म? हीरो के। कोन फिल्म? ई बड़ नीक नाम छै, दिसंबर हीरो के। दिसंबर हीरो के? हाँ। अच्छा, ठीक है, लिया, दिसंबर हीरो के फिल्म लगा दै छी। हाँ। लिया, देखू। बाबूजी, कहलियन कि से जहिया हमरा बात करे के मन होते ना। ना ना, आब तऽ मोबाइले भऽ गेल, रंग बिरंग के हमहूँ अपन देखा। तेहन तेहन चलै छै गाना सब से नहि के। अच्छा, ठीक है भौजी, हम चलै छी। भला बुरा जे कहि देलियै अकरो सिमा के, ताहि के लेल हम सब क्षमा मांगै छी। हम एहि दुआरे भी कि अहाँके क्षमा- पुतहु अहें होबै, ससुर अहें के हो। हे भौजी, हमरा हम सब माफ बीच कर में दू। अथी हम करू। अहाँके जरल खोटा बहुते कहली हनका। हाँ। माफ कर दिअ हमरो। माफ कऽ देली, जाउ ना। चल। एते दिन हमरा ज्ञान नहि चलत। ठीक है भौजी, चलै छी। खुद खुद चल। रहू, कहू। ये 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 ये। अरे तोरी बहिनी, ई देखी बाबूजी के मोबाइल में चुम्मा लऽ रहलै, केकरा फलाइ किस दऽ रहलै? ये ये ऐसे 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 या ये ये। बाप रे बा, है है बाबूजी, ई केकरा चुम्मा दै छियै देख देख के मोबाइल में? ये हीरोइन के देख के हमरा जी से पानि गिर जाइए। बाप रे बा, ई देखियौ बाबूजी के किरदानी। हैं, ई मोबाइल में देख देख के हीरोनी के चुम्मा लऽ रहल है। है, सही में कहे अहाँके नियत खराब है बाबूजी, नियत खराब है। ओहो तऽ सएह बात कहै छियै, मोन नहि जाइ छै, बूढ़ भऽ गेलै तै। बाप रे बा, नहि जियब रे गई, चल चल, यहाँ नहीं जियब। ए खा पी करे, बाप रे बाप, इह इह इह, सब आबैया बहिके नमहानो सब आबैया, हमरा डिस्टर्बे कऽ दैया, बस मन करै। इह इह इह, हाँ हाँ हाँ, अरे भाई, कते स्टाइल में डांस करै छै से नहि के।